जाओ। चल। कथी भेलै? केला घिसियाबैत लऽ जाइ छोटकिनी मालकिन के? चल, आज के बाद जे तू कतौ घूमे लए गेला। ये ओकरा कहि गेलै, छोड़ू ना। बजे में छोटा पकड़ मारे छी। आ जानै छी कुछो? जकरा घर नहि दुआर, जकर बाबा हमरा में नौकरी करे, तकरा से ही प्यार करे, फूल दै छलै, I love you कहै छलै, हम अपना नजर से देखलियै। हाँ, हम करै छी ओकरा से प्यार। बेसी बोलै छी हैं? पापा से तुम जवान लड़ेबी गए हैं? नौकर का औकात छै हमर नौकरियो करे के, तकरा से तू प्यार करे छी? खाय के औकात है ओकरा हैं? पैसा के मात्रे गरीब से, दिल से तो बहुत अमीर है। चल घर चल, कतौ जाने नहीं होता, तू घर पर अभी चुपचाप गेली कि नहीं? नहीं, हम ओकरा से बहुत प्यार करे हे चुप, तू क्या नहीं गेली? तू तो शहर में रहै छी ने, ये हम गाँव के हाल तोरा पता हो? हम बियाह करबै तऽ रुपचाने सर केकरो से ना है। सुन लिअ। छोड़ दे। अहाँ एकरा पर नजर राखू। आब एकरा कतौ घूमे फिरला नहीं निकल दियौ। अगर निकल गेलै तऽ अहूँके जे छै मतलब की हाल करब से हम जानै छी। ओकरा नहीं किछु कहू, हम समझा लै छी। जाउ समझाउ ग। दीपक भैया काटैत काटैत थाकि गेल छलै। हम कहलियै केला काटतै? रे हम जब रुपचन। खेबै छी तऽ। हाँ पोठिया, कह न। सुन हमर एगो बात। बोलो न। तस्की तो आज भेटल नहीं छलुआ? हाँ। तो ओकर बाप बद मार मरल की है। बड़ मारलक या? हाँ, आ घर में बंद कर देने है, कल के केकरो से नहीं भेट भेट लागी। हो सुनो न पोठिया भैया। कथी? तू तो हमर सहारा छा है ना? हाँ, हाँ। आ देखे छ मालिक तो हमरा देखे नहीं चाहते। सही बात है। तो किछो जे होत करते नहीं आगारी। हाँ। तो हमरा कह अभिया भैया हो। हम तोरा कहबो? हाँ। होते हम तोरा कह देबो। भैया कनी गरीबो पर ध्यान दिया भैया, है एहन नहीं समझिया मालिक जी का नहीं करी है। हमहूँ तऽ गरीबे छी ने। हाँ, हमर सहारा रहिया भैया हरदम हो। हे ओहि बाजी ने हाँ। फेंक देली सामान उमान, मालिक के बात मानऽ पड़लै ताहि दुआरे। नहीं कोनो बात भैया है, हम तोर मजबूरी बुझि सकै छियै। ओहि लागि लेकिन तू ओकरा ध्यान रखने रहिह की? हाँ, ओहि लागि दिक्कत नहीं करिहे। जा भैया, आ नहीं कहियो कि हम रूपचंद लग गेल छली भेटल तऽ मारतौ तोरो। होते हम जाइ छी मालिक लग। जा जा भैया जा। जे करक होते से तऽ हम करे लेबै, लेकिन शिवा बेटी से प्यार नहीं करबै हम। हमर सर धर अलग केला नहीं भयतै, लेकिन हम प्यार करनाइ छोड़बै। कतऽ गेलियै बिजली? हाँ एलियै। एने आउ। खस्सी कतऽ है? घरे छै। ओकरो बोलाउ। गए अतऽ आई बाहर आ। कथी भेलै? कहलियै ठसकी के लेल जे है ने, हाँ, रिश्ता हम फाइनल कऽ देलियै। 10 दिन के अंदर एकर शादी करे के है। बहुत धनी मनी घर है, ताहि दुआरे जे है सोचलियै कि 10 दिन के अंदर में करे के सारा कुछ के आब इंतजाम करू, तैयारी करू। पापा, हम दोसर लड़का से शादी नहीं करबा। हम करबा तो सिर्फ रूपचंद से, बुझला? आ नहीं कर देबो तो हम मर जाबा, पहले कह दै छियो। मर जेबे ने तू? मरबे? हाँ। ये छोड़ दे। तोरा पुता। चुप वहाँ। तोरा अगर मरे के शौक लागल हो रे पथिया। हाँ मालिक। जो कोदार आ दरसौरिया। होते मालिक। चल आइए आइए आइए, साफ कर दी। धिया पुता से छोड़ दियो ना, समझा दे। कहली यहाँ के चुपचाप रहे। हेलो रूपचंद, देखी ना हे थसकी के बाव ने थसकी के काता लागी ल जाय हो, ओनिए कथी कहे है ती धार में गाड़ देबै। ए धार में ल जाय है? ते, तू नजर गिरे न रह ओकरा पर, हम कोनो उपाय लगबै छी। कथी करिए, कोनो तो उपाय लगबऽ पड़तै। आब नहीं करते गलती, छोड़ दियो ना। चुपचाप कहली रह। चल या छोड़ दियो समझा के। चल रहो पर, चल चल। तोरा जब बड मरे के शौक हो ने और तोरा पूरा करै छी। तोरा जे शौक लागल पूरा हो। हे पथिया। हाँ मालिक, चलू भऽ गेलै चोरा। चल भाई। नहीं गे, कतऽ लऽ जाइ छौ? हम नहीं जेबै। मालिक, मोबाइलो है। जमा गे। चुप ले, चुप। अब लग जाओ। ले फुजिया, घूम। अरे चुप ले, चुप। कभी अयती रूपचंद, हमरा से भारी गलती हो रहल है, जल्दी अयबो नहीं करी। ए कतऽ छै? जल्दी कूद। खुनी छी। छोड़ि दियौ तऽ हम जे कहबू से करऽ पड़तौ। नहीं, हम रुपचाने से बियाह करबै। तऽ रूपचंद से बियाह करबे हैं तब केला चिचिया तब केला कर छै? रे। मालिक, छोड़ दियो हमरा विचार से। चुप, जे कहनी से चुपचाप कर। अगर तू हमरा काम में दखल देला तऽ तोरो ओही में गाड़ि देबो। जल्दी जल्दी खा रखन। होते मालिक, होते। एक तऽ ई हमर काल तब। कखनी एकर प्राण हम निकाल देब। पूछ गया आय मालिक। कते तू टाइम लगा रहल छै, मरि गेलै। ओहे में धऽ देबै, मारि धऽ देबै, काम खत्म है। जल्दी कर। साइजो मिलऽ चाही ने। रे टांग हाथ मोड़ि के धऽ देबै। ए, तऽ लू, ओतबे लू। के अथी खलास कर दऽ। ओ तऽ खलास भऽ गेलै। पागल कहाँ के, तखन से दिमाग खराब केने। लू, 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 लू। ओते खाली तऽ लोक इना रहै खुनि देने। हेलो। ले पकड़ पकड़ टांग पकड़। मालिक अहीँके संतान हम कैला अते अथी करै छी? आँय? तू जानै छी हमरा, जब अपन संतान के नहीं हम चिन्हलियै तऽ तोरा चिन्हबौ। चुपचाप पकड़, नहीं तो ओहिसँ पहिले तोरा हम ई दफना देबौ। गलती तऽ धिया पुता करबे करी मालिक। पकड़ लगबे, चल पकड़ पकड़ जल्दी, उठा। मालिक नहीं उठी। उठा जल्दी। नहीं उठी मालिक। चल धर। मालिक। धर। लो मालिक लो। टांग समझ रही, टांग समझ मत गिरा रे। आय मालिक। तू कथी करो? बालू धरे छी। उन्हें धरे, उठा कोदाय। कोदारि लऽ के धरिया। जल्दी जल्दी, 2 मिनट में भर, जल्दी। जल्दी करना और फास्ट करना। करै छी मालिक। बहुत लेट हो गेलो, जल्दी करना। है है, रुक रे। इंस्पेक्टर साहब, ये छै एकर बाप। साहब हमर कोनो गलती नहीं, हमरा माफ तोरा करू। गलती नहीं हो। नहीं साहब। निकाल जल्दी, निकाल निकाल ओकरा। निकाल दे। मालिक अहाँ एकरा पकड़ू। ओकरा छोड़, पहले निकाल। फसके तोरा की दिमाग चलू है? हैं, अपन बेटी के कोई एना करे है? हैं, आ देख, सांस देख, सांस देख, सांस देख, निकाल। ठसके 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 सांस देख। ठसके। खै। हमरा बुझाइ बेहोश भऽ गेलै। जिंदा है गोल, जल्दी कर जल्दी कर, होशमान लोग, होशमान दे, हो जिंदा हो, जिंदा। ये माय गे। ठसके, हम छी रुपचन। उठू मालिक, उठू। तोरा कनिको डर भर नाम के चीज छौ कि नहीं छौ? हैं, तू कथी कर रहल छली? सर, एकरा पढ़ाई लिखाई में हम बहुत खर्चा केलियै। अच्छा, तू खर्च केली, तोहर संतान छौ, तोरा करऽ पड़तौ, बुझली कि नहीं? लेकिन सर, हमर बात नहीं मानल हमर बेटी भका। की ओ प्यार करै छी तऽ जुलुम भऽ गेलै? हैं? ओ हमरा बराबरी में नहीं छै। बराबरी के कोन बात छै? तू से बात छलो समझेती बुझेती, लोग आनि के खून करे लगली। सर, बहुत समझौलियै। फिर देख, मजबूर नहीं कर हमरा, कहि रहल छी। सर, कनी हमरो बात बुझल जाओ। बहुत समझौलियै, लेकिन एके जगह कहलकै हमरा मारि दे। तऽ मारि दे कहलकै तऽ मारि देबही तू? ले मार हमरा, मार। सर हमरो बात सुनू ना। मालिक के कहै छलै मालिक नहीं एना करू, अहीँके संतान हब, तैयो मालिक हमरा। अबे मूर्ख, तू हमरा फोन करऽ पड़ै छै ने। सर रूपचंद के नहीं हमही खबर कयने छलियै। हाँ सर, ठीक कहै। सही बात है। इहे वायरल खबर केने। शाबाश, तोहर सन सन आदमी हेबऽ पड़लै, बुझली कि नहीं? लेकिन तोरा तऽ आब कोई नहीं बचे, तू जिंदगी भर जाके पीसैत रहिए चक्की, बुझली कि नहीं? सर, आवेश में आबि कऽ हम बहुत बड़ा गलती केलियै, लेकिन आब जे है ने एहन गलती नहीं होती सर। तऽ माफ ठीक करू। ठीक छै, सारा जिंदगी आब तू आवेश में जेल में कटिहे आ बैठल रही, आवेश निकालैत रही। चल, तोरा सन सन आदमी के बाप कहे के कोनो अधिकार नहीं, चल। यौ दरोगा जी, यौ गोर रहै छी, हमर पप्पा के छोड़ि दू। केहनो छै अगर तऽ हमर पप्पे छै ने ओ। अरे मूर्ख, 2 मिनट जे हमरा आबे में लेट हेतौ ने तो तोहर सांस निकलि गेल रहो, तोरा तऽ मारै ले खोजने रहो, तब तू कथी ले बाप के लागी तू एते बात सोचि रहल छी? छोड़ियौ, केहनो है तऽ हमर जन्मदाता है ने, हम तऽ बचि गेलै ने मरे से। छोड़ि दे हमर पप्पा के दरोगा जी। देख, संतान कहल चीज केहन होइ छै, आ तू तऽ बाप धिकार छौ तोहर सन बाप पर। मालिक हम कहै छलियै अहाँके छोड़ि दियौ तऽ हमर बात नहि मानै छलियै। देख, तोरा बेटी के कहला पारे हम छोड़ि रहल छियौ, हाँ, लेकिन याद रखिए आइ के बाद जे एकरा कुछो भेलो तो फिर तोरा हम छोड़बो नहीं, और एकर पसंद जे छै ओते ही शादी करते, बुझली कि नहीं? जो यौ एके बेर एहन राल चंडाल नहीं बनऽ पड़े बाप मतार के, कनिको माया नहीं लागल अपने संतान के जे आइ की करऽ जा रहल छलियै? आँय? तू धन के घमंड में आबि के पूरा घमंड में जी रहल छली, बुझली ने? आ आइ जे भी घटना भऽ रहल छलौ सब तोहर भीतर के अहंकार कऽ रहल छलौ, आबो समय छौ, सुधरि जो। बेटी, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बेटी। नहीं पापा, तू हमरा से माफी नहीं मांग। भाई बेटी, बहुत बड़ा हम जैसे अन्याय कर रहल छी हम तोरा संगे। पोछिया। हाँ मालिक। आइ तू नजर खोलि देले हमरा। तू हमरा घर के नौकर नहीं, तू तो हमरा लेल भगवान भेले। आइ अपन बच्चा के अपना हाथ से हम मर्डर करऽ चाहै छलियै, तकरा तू रूपचंद के मार्फत से, रूपचंद पुलिस के मार्फत से आइ हमरा बेटी के जान बचा लेलकै और बेटी हमरा बचल। ताहिके धन्यवाद के पात्र तू छ। तोरा हम जिंदगी में कहियो नहीं भूल सकै छियौ। तू हमरा घर के नौकर नहीं, आब तू हमरा घर के एकटा सदस्य बनि के रहबे। पोछिया, आइ से तू हमरा घर के एकटा सदस्य भऽ गेला। बौआ बेटी, तू बजल ने तोरा कोन लड़का पसंद है? रूपचने, रूपचने से तू शादी करबह? आओ रूपचंद, आइ के बाद रूपचंद हमर दामाद भेलै। हमर बेटी के खुशी जाहिमे है ताहिमे हम खुशी sir. Hello hello inspector wifi, रहै छी हाई फाई, भोज बेरमे हमरो निमंत्रण देब। एकदम सर, आइ से 20 दिन बाद लगन छै, ओहि डेट में हमर बेटी के बहुत धूमधाम से शादी होते सर। ओहिमे अहाँ अपने आमंत्रित छियै। ओके। ए बेटा करबै सर। जरूर एबै। जाओ। ठीक छै। अहाँ सब जाओ। चल पार्टनर। हाँ मालिक। तोरा बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, तू अपन नाम नहीं कहला। हमर नाम भेलै पोथिया। अरे पोठिया, अरे तू तो चेंगो से बड़का काम केला। चल।